किसी सिपाही को नहीं देख रहे? सिपाही, अरे कहाँ हो सब? प्रणाम महाराज, प्रणाम। खुश रहो। ये राजपाट छोड़ करके कहाँ फिरा रहते हो? महाराज हम तो नौकर न छियै अपने का, काम तो बहुते न रहे छै। ठीक है जाओ, धोबी के पास अपना जितने राजशाही कपड़ा था सब लेके गया धोने के लिए। वो देखो अब तक धोआया कि नहीं। अगर धुलाई हो गया होगा तो सबको सही से लेके आना। ठीक है, जाओ जल्दी जाओ। ठीक है महाराज, प्रणाम। जाओ। भूख को ले गेलै जाय जाय कतऽ धोबी के घाट मिलतै। यार कोनो बात नहीं, एक जेबी छिलमी तोड़ि लै छियै, खाइते चलि जेबै ने। पता नहि कते दूर में छै धोबी के घर। हमरा छिम्मी एक जेबी सठि गेलै। वाह, धूप में हमें तो जरि गेलहुँ आ थाकियो गेलहुँ। धोबी घाट हे बे छै, हे बे, हे बे धोबी। हमे आब तऽ पहुँच गेलियै ने। आब तऽ पूछै छियै कपड़ा धुलकै कि नहि धुलकै। की यौ हमर कपड़ा आर धुलाइ भेलै कि नहि? महाराज भेजलकै हन। तऽ कानऽ लगलै। अरे my, की भेल? किया कानऽ लगलियै? चुप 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 चुप। की भेल? की भेलै? हमर सुधर मरि गेलै। सुधर मरि गेल? हाँ। कहिया? काल्हि मरि गेलै। इएह घाट पर? हाँ, एते मरि गेलै जे छै। ओ बाबा गए, अगे सुधर मर गेलै गे। मर गेल। बहुत लार प्यार से पोसने छलियै। आइ दुनिया से सोदरा चलि गेलै। सुधा, दुनिया से सुधर चलि गेल। हमरे जे छै कपड़ा लाबे पड़ैए। आइ रहतियै तऽ जे छै ओकरा ऊपर डालि दै छलियै, कोनो टेंशन नहि रहै। आब जाइ छियै, की करबै, कपड़ा आर भए गेलै खिचल। सुधा धोबी भाइ, की भेल हौ? किया कानै छौ? कानै छियै, हमर सुधर मरि गेलै। मरि गेल? हँ। वाह, की भेल हौ? कुछो नहि भेल रे, मरि गेलै। एते कपड़ा खींचै लेलियै, मरि गेलै। कपड़ा खींचलक कि नहि? कपड़ा खींच लेलियै हन जे छै, मरि गेलै। ओ बाप गई में सुधर मर गेलै। अरे अभी तक वो सिपाही कपड़ा लेने गया, अभी तक नहीं आया है। सब काम चोर हो गया है। अरे जरा बढ़िया से चट डोलाओ। ए, ऐसे क्यों करते हो? पैसा कम लेते हो? नहीं हजूर। हाँ तो बढ़िया से डोलाओ चोर, हमको हवा बहुत कम लग रहा है। बदमाशी करोगे? क्या हुआ सर? नौकरी से निकाल देंगे। निकाल के? अरे अभी तक वो सिपाही गया है धोबी के पास, अभी तक नहीं आया है। आता होगा फिर। अरे वो क्या हो गया, फिर भेजना पड़ेगा लगता है हमको सिपाही। सिपाही को फिर भेजना पड़ेगा? नहीं, वो यहाँ आ जाएगा, आता होगा। आता होगा? आता होगा ना। ओ देखो, वो आ रहा है। आ रहा है? हाँ, वहाँ। वो देखो। इसको क्या हो गया? क्या हो गया? इसको कपड़ा लेने भेजा था, इसको क्या हो गया? अरे क्या हो गया? अरे क्या हुआ? अरे बोलोगे क्या हुआ? इसको क्या हो गया? मर गया। मर गया? हाँ? अरे तो बड़ा क्या हुआ? सुधर मर गया। सुधर मर गया? बहुत आश्चर्य की बात हो गई है। कैसे मर गया? काले मर गए। कैसे मर गया? बाप रे, राजा के दरबार में देखे छियै बड़ा उदासी कटे छै। की बात छियै? बात छै राजा साहब के देखे छियै सर पर हाथ लगा की है गेलै हो? किया कहने जाइ छौ? सुधर मर गेलै। केना के मरि गेलै हो? अरे बाप रे बाप। भेल रहे सुधर पता न। अरे बाप रे, राजो साहब के चिंता भए गेलै जे आब छोड़ि देने नहि कहै मोन खराब भए गेल। अरे तऽ देखै छियै सब गोरे के कानै छै। हम चलि गेलियै दोसर राजा लगन, हमरा राजा साहब भेजने छलै, आइ सब कानै छै। हे भाई, ए किया कानै जाइ छै, की बात छियै? सब हमहूँ एलियै, कते घुमै लए गेल रहियै, एलियै घुमि के देखै छियै राजो साहब चिंता मे छै, सब कानै छै। मतलब राजो साहब चिंता मे राजो छै? साहब बिल्कुल कपार बांधले छै, नहि खाइ छै, नहि पियै छै, नहि बोलै छै किछो। प्रणाम राजा साहब, प्रणाम। अरे चिंता किया छै? देखै छियै जेना एलियै गाम मे ढुकलियै सब लोग चिंता मे छथिन, की बात भऽ गेलै? क्या बताओ मंत्री। अरे हल्ला बंद करो, हल्ला बंद करो। चुप जा, अरे सिपाही साहब अरे एलै पहले जे। चुप, पहले चुप। और सब आदमी चुप हो जाओ। बात ऐसा हुआ कि ये हमारा सिपाही गया धोबी के पास कपड़ा लाने अच्छा। और उधर से वो रोते हुए आया। कुछ कहै छलै? हाँ, ये यही कह रहे थे हाँ कि हमारा वो धोबी जो बोला, क्या बोला था रे? सुधर मर सुधर मर गया। तऽ एकरा एकरा रोज काने देख कऽ अहूँ काने लगलियै? हमको भी बहुत चिंता हो गया है, रोना तो पड़ेगा ही। अरे चुप ने, सुधर के रहे तोरा पता छौ? हमरा की पता, उ धोबिया लग उड़ गेलियै, धोबिया कहलकै सुधर मर गेल। अरे चुप ने, हे, चुप चुप चुप, पहले जो धोबिया के बोला के नान का। धोबिया के हाँ, जो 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 तो चुप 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 चुप, जो जल्दी धोबिया के बोले ना। जल्दी बोले ना, आई ना कहे। ए, बोले ना, आई ना। धोबिया के बोले ना या। जोरा धोबिया के बोले ना, आई ना। जल्दी जो धोबिया कतऽ छै देखी तऽ, ई धोबिया के कारण सब। चलो हमर राजा सब बोलबै छै, चलो राजा सब बोलबै छै, चलो चलो बोलबै छै, चलो राजा सब बोलबै छै, अरे ए, चुप है, चुप है। अरे ना ना ना, पहले आना आना, ऐसा ना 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 गुरु। अरे पहले चुप बंद करो ना, मुंह बंद करो ना, भेले की काने छै कथी खातिर, की बात छै? ए बोला ना, उठ के की भेलै बाप रे। ए। अरे नगर निवासी राजा साहब से उदास छै, जते रानी और सब काने छै, घर में कर देलकै या। अरे धोबी, मंत्री जी क्या पूछ रहे हैं, उसका जवाब दो। अरे की बात भेले? मालिक नहीं पूछियो, नहीं बताओ, हम नहीं पूछियो। अरे बतेबे नहीं तऽ नगर एतऽ मोहल्ला पूरा देखै छै, पूरा गाम उदास में छै। नहीं बतायल जाइ छै मालिक। अरे बात भेले बताओ, बतेबहक बताओ, तब ना। नहीं बतायल जाइ छै। अरे बताबहक बताबहक, देखै छै सब उदास में छै, बताबह। की बतेबै ई मालिक? सुधर जे सुधर कहै छै, ई सुधर कथी छियै, की मरि गेलै सुधर? सुधर हमर एगो छोटा से गधा रहे जे छै। अच्छा। बहुत लार प्यार से पोछने पोसने रहिए। ओकर नाम तू सुधर रखने रह? हाँ। मतलब गजहा बच्चा देने रह? हाँ, बहुत प्यार से पोसने कते छलियै। दिना भेल रह? बहुत दिन भए गेलै। 5-7 दिन। हाँ। तऽ वएह बच्चा मरि गेलै? मरि गेलै। वएह खातिर कानै छ? हाँ, वएह खातिर कानै छियै। देखियौ राजा साहब हे तऽ यही बात है रे। हाँ, की कहबै, की भेलै? अरे नहीं कहना, एकर गदहा के बच्चा मरि गेल रहे। गदहा? हाँ। अरे छोटा, तुमको पहले फरिया के पूछना ना चाहिए क्या हुआ था वहाँ। हमरा की पता रे, उ घाट पर गेलियै, ई सुधर सुधर के हमर, हाँ बाप, सुधर मर गेलै। हम मतलब बाप रे, काटते एलियै हो। अरे अब एक गधा के बच्चा के लिए, एक गधा के बच्चा के लिए तूने पूरा राज को हिला दिया, उड़ा दिया। हमर गलती से गलती तऽ एकर छै। ए तोरा बोलै के बचावे। मंत्री जी, हाँ। अब इसका निर्णय क्या होना चाहिए? तो अच्छा, धोबी एकर बहुत निर्णय गलती किया है ना। हम सब चिंता नहीं करे जा, कोनो बात नहीं, गधे के बच्चा न मरले। हाँ, मुँह बंद कए लेबै। हाँ, एकदम मुँह बंद करू। ठीक छै राजा साहब, आब चिंता के नहीं कोनो काम, खाओ पीबू, सब किया मौज करू की ठीक ने। ई कॉमेडी अगर अच्छा लगल हैत तऽ लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करब। ई कॉमेडी एहि आधारित पर छलै कि आदमीके चारि गो बात पर कहै छै, यानी कि समझ बुझि कऽ कोनो बात करना चाही। चारि गो बात पर, मुख्य बात पर लोकके कहै छै ध्यान देना चाही। चारि गो बात एहि प्रकारके छै, अर्थ आओर शास्त्र, आचार्य आओर ईश्वर। यानी चारि गो बात पर लोकके ध्यान दए कऽ करना चाही, यानी गुरु करना चाही, आदमीके जानि बुझि कऽ करना चाही, सोचि समझि कऽ करना चाही। अखन ई कहानी देखलहुँ, एगो छोटका सनक बातके लए कऽ पूरा नगर उदास भऽ गेलै। ज्ञान नहि जानलखिन कोनो बातके, ताहि दुआरे लोकके कहै छै कोनो भी काम जानि बुझि कऽ करना चाही। नमस्कार, हम राया राम, मैथिली कॉमेडी हमर निकलैए। अगर नीक लगैत होय तऽ हमरा आशीर्वादके रूपमे अपने सब कमेंट लिखब आओर लाइक करब आओर सब्सक्राइब करब। प्रणाम।